जीजा जी हाय। यौ मेजबान। सुनो तऽ, दोनों में से कौन पसंद है? लिअ ना। मोटका लेबै कि पतरका वाला? नदी के नहि। सुइया लागै छै, बड़ लागल छै। एक नीचे एक एगो धो, नीचे एगो धो। लिउ ना, लिउ ना, भूख नहीं लागल या? ये अपने आर के मारि दियौ ने दाँत, लाउ ने, एक लगा हमे मारि दी, देखे लगा मारि दियौ। मेजबान, केना भेल यौ? नहि खेबै हम। नहीं खेबै? नहि। कहियो ना? नहि। खाय लए कहलियै कि अपना आरके तऽ कहै छै दाँत माजै लए। बताइए, जाइ छी बात करता के मुंह महके लगैया, ताहि दुआरे कहै छी मुंह से ना फ्रेश रह। की कहै छी, मुँह मे मुँह सटाउ। जाइ छी अहाँ, देखिए कते जोर से महकै छै। अहाँ बोलै छी तऽ मुंह महकि जाइए। सुति कऽ उठै छै तऽ लोक पहिले ब्रश करै छै। कैला? अरे लड़का मेजबान ना बाजै छै यार, ओना नहि, हम किया दाँत करै माजब। छियै? ली ना, ली ना। नहि। देख तऽ केहन लागै छै ये भगवान, सुग्गर के दाँत ए जे लगै छै। बड़ी कारी या कुत्ता, कुत्ता खा कऽ दाँत देखियौ ये केना करने लियौ ना, छै। ब्रश करू ना। कैला नहि केना खाइ छियै? भेल? लाबू, हमी मारि दै छी, भीड़ पड़ैया तऽ लाबू, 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 लाबू ने, लाबू ने, मारि दै ना, मारि देबै। नहि, हम नहि मानब। नहि मारतै, मुँह महकतै तऽ सब खाइ छै। केहन बोलै छै? कहियो ने रहत यौ। तऽ की कहै छी, मुँह मे मुँह रखू? मुँह मे मुँह रखू, मुँह धोबै तब ने मुँह महकत। हम घरे जाके धोबै। घरे जाकऽ धोबै? घरमे तऽ सब कोइ धोइ छै, ससुरालमे तऽ कोइ कोइ धोइ छै। एकर भाइया बापे रहे बदमाश, कते समझदार बुझाइ की ऐसे घर जाकऽ मुँह धोइ ताकि बचतै सास ससुर के नहि। हँ, ठीके कहलियै, बचबै खातिर। मिलना ने बहुते उगरि गेल छै, खा लिअ ने, नहि सटतै। कि ना साला चालि करै छै अहाँ यो बच्चा जकाँ कि हमरा ओ देबही तऽ खेबौ। कथी लेबै? कुरकुरे खेबै? कथी लेबै? चॉकलेट लेबै? भैंस लॉलीपॉप? देबै एकटा तब हम खायब। भैंस देबै हम अहाँके? भैंस बिएबो नहि करब, बियाह कऽ देब। पारा होइ तऽ दऽ देब, पारी होइ तऽ नहि खेलेब। पारा की करबै? तऽ वएह साइर के लए जाओ। पारा लगा बैलगाड़ी चले आब। हाँ, बैठ कऽ जाय, बैठ कऽ आबो, मोटरसाइकिल में तऽ तेलो लगै छै। पारा अहीं राखि लिअ। हम कथी करबै? शाम देब। अहाँ ससुराल जायब, ससुराल से यहाँ आयब की? एतऽ से घर जेतै, घर से एतऽ अयतै, की करतै? ओहिमे बैलगाड़ी तेल पर पेट्रोल नहि ने खर्चा होइ छै। सलमान कहाँ ये? नहि बचतै ओनी मुँहे। नहि बजा, नहि खेबै साचे सँ? कच्चा नहि खेबै तऽ हमरा बहुत ये दिया नहि माने वाला ये, हल्ला करियो माँ के। हाँ, बोलैयो, बुला दिअ जल्दी। नहि माने वाला ये। मम्मी कोना छै? भैया नहि माने ये, दुल्हा जी के चाही ओना कुत्ता बच्चा। जा ने, सएह बजैत रहै छै। नीके गप कहै छी यौ मेजबान। एते कमबै छी पैसा, कतऽ रखै छियै? एकटा खरीद लेबै तऽ नहि हैत? आ लेते कथी तऽ? भैंसी? अच्छा, की कहै छौ मैना, की कहै छौ? भैंसी लेते, भैंसी हो ने, एगो मोटका भैंसी से दऽ दे। बैस के पारा लेतै ओहिमे बैलगाड़ी। ओहि पर चढ़ै तऽ चलि जायत। एना सुन, की कहै छै, भैंस लेबै तऽ खेबा? भैंस हमरा दुआरि पर नहि छै तऽ नहि। की देबै कतऽ से? आ बकरी हो ने, बकरी तऽ अखाड़े में बच्चा देबे करतै, ओहे बकरी दऽ दियै। बकरी दुईटा बियतै यही अखाड़ मे। लेबै? काठी बियतै ने, दए देबै, भरि घर एकरा हेतै। ओही बेच कऽ अपन भैंसी ले लेतै। ये अहाँ घरमे तऽ अथियो यऽ ने, की कहै छै जे कुत्तो एकटा बियाय वाला। कुत्तो ए, बिकाइ चुप छै। ना है ना। ले आ जायब ने, ले आ लेतै, की हेतै? लेबै बकरी? आ भैंस तू कहै छौ बहिना, हमरा दुआरि पर तऽ भैंस नहि छै, रहितै तऽ हाँकियो दैत। हाँ, भैंस तऽ छै नहि। जल ढारब छै हमर बकरी, दूगो बच्चा के दूध पाठी तऽ अहाँके दऽ देब। बुझलियै? भगवान से मना। आ पोसिए लए कऽ कहबै मायके दए दै लए तऽ नहि हैत? कल हम जब कोसिया ला कऽ देबै दूसरा के सामान तऽ नहि देतै तब? कोसिया में नफा नहीं होइ छै, ओहिमे तऽ आधा से बेसी ओकरो हो जाता। अहाँ कथी में छी ने? देखा, कथी लए रुसै छ बिला? शुभ शुभ के पूरा कर, मुँह धो, खा पिय, हँसी खुशीमे रह। हमर दिन घुरतै ने, अखन हमर बेटा छोट छै, हमरा दुख छै बुझल। जाहि दिना हमर दिन घुरतै तऽ भैंस कोन भारी बात छै? गदहो दऽ दी। हाँ गे। चल चल गे। गधा पर चढ़ि गधा किया देबै? दिन घुरतै तऽ भैंस देबह तऽ हाँ। लगहरे भैंस देबह। आ हमर दिन मेहमान घटल छै की? एगो भैंस पर एगो पारा फ्री दे। मेहमान, दुनू टा के गप में नहीं रह बुझल, कनि हमरो बात राख। हमर दिन मेहमान एने रहता, हमरो दिन घुरते। एकटा बेटा छै, हे देते भैंस तऽ देता, नहि देते जब भैंसो हेतै। ले। गरीब छै। चटल चटल चलो यार। लाल पा गुस्सा अपन चक्कर चक्कर गाल के छोड़ ना दही। खेता तब ना लाल फुलाइए। से खेलकै ने, अखनियो ने खेलकै, आब विदाइ जे हेतै, भुखले जेतै। यौ ससुराल से भुखले नहि जाइ छै। ये अपना घर साइकिल में आवाज का फोन। चलो, उठो। कनी खोल। खाइ देबै ऊपरो से चुप नीचे ना से। गे। ले जाओ, ले जाओ। आवा भाई जीजाजी के पूरा से नीचे से फूल जेतै एकदम। चल चल चल। जा दुल्हा। लग जाइ छै बरस करा ए, दिन घुरतै तऽ भैंस नहि देबै, भैंसो हेतै गे, मुँह हाथ धोआ कऽ खिया देबै। चलू। दाँत ना टूट जाए। मिठाई सब खिला दिया। खीर दिने छै, खीर दियौ खाय लए। हाँ, ठूस ठास से खिला देबै के दिन में। जाओ जाओ, आब मानते तऽ याद कनी है पाछुओ से हुरा में, कनी आगुओ से। जाओ जाओ।